टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो, यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो, यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो, शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो, मनुख जाति के आश पुरौलो, मनुख जाति के आश पुरौलो, एहन पावन नी हमरा से कैलो, एहन पावन नी हमरा से कैलो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। हमरा सब अखन पहिल तिमुथियुस के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ, जे पवित्र पोथी बाइबिल के नवा नियम के पोथी में एकटा महत्वपूर्ण पोथी अछि। आजुक दिन हमरा सब देखब एहि पोथी के 5 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 9 पद धरि। एहिठाम एहि तरह एहि बातक संग्रहित कऽ कऽ बताओल जा सकैत छै, बा एना अहाँ बाजियौक कि सजा कऽ बताओल जा सकैत छै, विधवा, दास आ साधारण आ वृद्धक सम्बन्ध में सलाह। अध्याय 5 और 6 में कलीसिया के अधिकारी के विषय आ हुनक काजक विषय में बताओल गेल अछि। आजुक युग में यह अछि जे कलीसिया में ओहि बातक के तारतम्य नहि अछि। ध्यान दियौक, आजुक युग में जाहि युग में हमरा सब छी अखन, एहि युग में कलीसिया में एहि बातक के तारतम्य नहि देखल गेल अछि। अर्थात लोकक बीच में जे प्रेमालाप वास्तविक प्रेमालाप अछि से नहि अछि, मुदा देखाबऽवला सांसारिक प्रेमालाप लोगमे आबि गेल छनि आर ई बात अर्थपूर्ण विधाक दिस मनुक्खके नहि लऽ जाइत अछि। कोनो वृद्धके नहि डेराबियौक, मुदा हुनका पिता बुझि कऽ समझाबियौक, जवानक जकाँ बूढ़ी स्त्री सभक माता बुझियौक। एहि बातक अहाँ एहिठाम पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। पहिल तिमुथियुसक पोथी 5 अध्याय के 1 पद में एकटा अगुआ, एहिठाम अगुआक अर्थात तिमुथियुसक अगुआक संगे सम्बन्धक ऊपर विचार करबाक लेल हमरा लोकनि आगू अनै छियनि। एहिठाम आब एकटा वैचारिक अन्तरण अछि जे संत पौलुस एहिठाम अगुआके कथा कऽ रहल छथि बा कलिसियामे, अर्थात कलिसिया महक वृद्ध लोकक ऊपर बात कऽ रहल छथि, किएक तऽ कलिसियामे जे वृद्ध लोक छथि, कलिसियामे जे विधवा सब छथि, कलिसियामे जे गरीब लोक सब छथि, कलिसियामे जे बेसी उमेरके लोक सब छथि, हुनका सभके प्रति जे कलिसियाके अधिकारी सब छथि हुनक की दायित्व छनि। एकर मतलब इएह भेलैक कि परमेश्वर बहुत छोट छोट बातक सेहो ध्यान राखने छथि कि मनुख कोनो बातसँ निराश नहि होइक। ओ अपन बातक बड नीक विधामे देख रहल छथि। कोनो वृद्ध लोकक नहि डराबियौक आ नहि हुनका डाँटियौक। तिमुथीक ई आदेश रहनि जे सार्वजनिक रूपेँ ओ वृद्धकेँ डाँट फटकार करबाक जरूरत नहि अछि, मुदा हुनका बड निजी रूपमे समझा सकैत छी, हुनका एकान्तमे समझा सकैत छी जँ हुनकासँ विश्वासमे कोनो कमी आबि रहल छनि। दोसर गपमे जँ हुनक विश्वासक जिनगीमे कोनो घटी आबि गेल छनि। एहि बातक विश्लेषण जरूर करैत रहियौक, किएक तो अहाँके कलिसियाके सदस्य छथि। वृद्ध लोक सभसँ सेहो बड नीकसँ आ बीचमे आबि कऽ बात करियौक आ वृद्धा सभ जे स्त्री सभ छथि हुनका अपन माता बुझि कऽ अपन माताक जकाँ हुनका सङ्गे व्यवहार करियौक। दोसर शब्दमे हुनका कोनो निरंकुश वला बात नहि कहियौक आ नहि हुनका सङ्गे निरंकुश जकाँ व्यवहार करियौक, किएक तऽ अहाँक पदक निर्वाह जे प्रभु अहाँक देने छथि आवश्यकता अनुसार हुनका सङ्गे कयल करियौक। धाड़स देबाके आ उत्साहित करबाके काज करैत रहियौक। बहुत केओ अहाँक बीचमे हेता, अहाँक कलीसियामे, अहाँक मण्डलीमे, जिनक विश्वास कमजोर भऽ गेल हेतनि, मुदा पवित्र पोथीके वचनसँ हुनक विश्वासके मजबूत करबाके प्रयास करियौक। तिमुथीके एकटा युवाक रूपमे, अर्थात तिमुथीके एहिठाम एकटा युवाक रूपमे ओ अपन सम्बन्धक विषयमे बता रहल छथि कि अहाँ तऽ युवा छी आ कलीसियाके अहाँ अखन अगुआ भऽ गेलहुँ हेँ, तेँ अहाँके की काज अछि। दोसर सब कलीसियाके लोकक सङ्गे नीक बनि कऽ व्यवहार करियौक आ नीक सम्बन्ध राखियौक। एकर मतलब इएह भेलै कि स्थानीय कलीसिया जतेक अछि, एक नगरमे कोनो एकेटा तऽ प्रभुक मन्दिर नहि हेतैक, जतेक ओतऽ प्रभुक मन्दिर छैक, जतेक ओतऽ प्रभुक मण्डली छैक, ओहि सभक सङ्गे अहाँके व्यवहार नीक रहैक, अहाँके सम्बन्ध मधुर रहैक, एहि बातक विचार कऽ कऽ स्वयंके आगाँ लऽ चलियौक। तिमुथी आओर दोसर कलीसियाक मनुखसँ रखबाक रहनि। ई काज युवा प्रचारक तिमुथीक आ हुनक जोड़ीदारक रहनि आ बा जे केओ हुनका संगे प्रभुक संगतिमे छलाह आ प्रभुक सेवामे ओ तिमुथीक मदद करै छलखिन। बा सहनशील भऽ कऽ अहाँ आवश्यकतानुसार अपन लोकक संगे व्यवहार करियौक। एहिठाम हमरा सब पहिल तिमुथीसक पोथी 5 अध्याय आ तकर 2 पदके देख लेब। आ युवा स्त्री सभक पूरा पवित्रतासँ ध्यान दियौक, युवा स्त्री सभक पूरा पवित्रतासँ अपन बहिन मानि कऽ समझाबियौक। एहि बातक एहिठाम आज्ञा हुनका देवल जा रहल छनि कि अहाँक जे युवती सब छथि कलीसियामे हुनका सभक संगे कोन तरहक व्यवहार करबाक अछि। सब प्रकारक पवित्रताक साथ कलीसियाक सेवाक अर्थात स्त्री जे ओतऽ छथि हुनका संगे अहाँक नीक व्यवहार रखबाक अछि। गम्भीरतासँ विचार विमर्श करबाक लेल अहाँके अपन सम्बन्ध स्थायित्व रूपे प्रभु यीशु मसीहक संगे मजबूत करबाक अछि, तहने अहाँके कलीसिया, अहाँके मण्डली आओर अहाँके अधिकारक काज सम्पन्न हैत। जँ ओ पुरुष छथि तऽ ओ अपन बातके बड नीक अछि, अर्थात ओ पुरुष थिकाह, तैँ हुनको अहाँ खूब नीक दृष्टिकोण राखि कऽ समझाबियौक, हुनका नीच वा खराब नहि कहियौक, हुनका अपन हृदयसँ अपन भाय बुझि कऽ समझाबियौक। संत पौलुस एहिठाम तिमुथीक सम्बन्धक विषयमे गप कऽ रहल छथि। युवा तिमुथीक सम्बन्ध वृद्ध लोकक सङ्गे वा युवा लोकक सङ्गे, अर्थात अहाँक अपन बातक बुझबाक अछि, प्रभुक सङ्गे अहाँक अपन सम्बन्धके, अपन रिश्ताके मजबूत करबाक अछि, प्रगाढ़ करबाक अछि। एहि बातक लऽ कऽ युवा तिमुथी आगाँ जा रहल छथिन। ओहि विधवा सबके जे वास्तवमे विधवा छथि आदर करियौक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल तिमुथी सक पोथी 5 अध्यायके 3 पदमे बताओल गेल अछि। एक बेर आर ध्यान दियौ पद 3 के, ओहि विधवा सबके जे वास्तवमे विधवा छथि आदर करू। आदर एकटा बड नीक शब्द अछि आर ओ बड नीक नहि अर्थात नीक विधाक दिस सेहो लऽ जाइत अछि। एहिठाम बताओल गेल अछि जाहि बातक हमरा लोकनि अंग्रेजी भाषाक शब्दमे सेहो देखैत छी। एहि शब्दमे जँ अहाँ एहि बातक देखबै तऽ एहि शब्दक जन्म यूनानी भाषासँ अर्थात ग्रीक भाषासँ भेल छलैक। ओ अपन बातक एहि रीतिसँ कहऽ चाहैत छथि जे बड नीक अछि आ जे अहाँ आदरके साथ अपन सम्बन्ध जतेक अहाँक लोक छथि सभक सङ्गे राखियौक, अर्थात जतेक लोकसँ अहाँ मिलैत जुलैत छी, जतेक लोकक सङ्गे अहाँ गप करैत छी वा करऽके इच्छा राखैत छी, अहाँक सम्बन्ध अन्दरसँ अर्थात हृदयसँ मजगूत आ पवित्र आ नीक रहैक। प्रेरितक काज एहि बातक बताओल गेल अछि, अर्थात जे केओ प्रभुक सेवक छथि हुनक इएह काज छनि। विधवाक आदर करबाक अछि जे वास्तवमे विधवा छथि। ध्यान दियौक, विधवाक आदर करबाक अछि जे वास्तवमे विधवा छथि। ओ अपन बातक बड विधामे बाजि रहल छथि। अहूँ बुझैत होयब, एहिठाम वास्तवमे विधवाक अर्थ इएह भेलैक कि व्यवहारिक रूपमे बहुत केओ विधवा भऽ गेल छथि, मुदा एना जँ अहाँ हुनक आन्तरिक जिनगीके विषयमे विश्लेषण करबैक तऽ अहाँ पायब कि ओ वस्तुतः विधवा नहि भेल छलीह। अर्थात हुनक जे पति छलनि से तऽ जरूर एहि दुनियामे अब नहि छथि, मुदा हुनक सम्बन्ध बहुत पुरुषसँ छनि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि वस्तुतः ओ विधवा तऽ अछि नहि। मुदा एहि तरहके स्त्रीसँ सावधान रहब आ एहि तरहके विधवासँ सेहो कोनो तरहक सम्बन्ध नहि रखबाक अछि आ नहि एहि तरहक विधवाके आदर करबाक अछि। जँ वास्तवमे हुनक पति मरि गेल छनि अहाँ जानै छी आ वास्तवमे ओ अपन चाल चलन अपन प्रभुक आज्ञाक अनुसार राखैत छथि तऽ हुनका बहुत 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 बेसी आदरक साथ देखबाक छैक आर हुनका सहायता सेहो पहुँचेबाक अछि। ई कलीसियाके काज भऽ जाइत अछि। एहि तरहे कलीसियामे मानि लियौ जँ केओ गरीब छथि, अहाँ जानै छी कि वास्तवमे ओ गरीब छथि, हुनका भोजन वस्तुके अभाव छनि, हुनका लग कपड़ा लत्ताके अभाव छनि, हुनका लग पहिरै लए अङ्गा नहि छनि, तऽ ई सभटा बातक सेहो कलीसियाके ध्यान रखबाक अछि। आ कलीसियामे जे केओ धनिक छथि, जिनका प्रभु धन देने छनि वा जे केओ एहि अवस्थामे छथि कि दोसराके मदद कऽ सकैत छथि, आ हुनका लेल अहाँ अङ्गा कपड़ाके इन्तजाम करियौक, हुनका लेल अहाँ भोजन वस्तुके इन्तजाम करियौक, हुनका लेल अहाँ नौकरी चाकरीके लेल प्रार्थना करियौक आ प्रार्थने टा नहि प्रयास सेहो करियौक। आ जे कलीसिया अपन विधवाके ख्याल नहि राखैत अछि ओ अपन कथाके स्पष्ट नहि करैत अछि। दोसर गपमे ओहि कलीसियाके नीक कलीसिया, नीक प्रभुक मण्डलीके संज्ञा नहि देवल जा सकैछ। आजुक युगमे, आजुक परिप्रेक्ष्यमे कलीसियामे एहि बातक अभाव एहि संसारमे सबठाम अछि। लोक बड़ नकारात्मक भऽ गेल छथि। लोक प्रार्थनाक लेल जयताह आ घुरि कऽ औताह, मुदा ओहिठामक लोकक अवस्था केहन छनि एहि बातक ऊपर केकरो विचार नहि जाइत छनि। एक काम तऽ अहाँ करिए सकै छी, जँ अहाँ विश्वासी छी तऽ अहाँ एहि तरहक लोकक लेल प्रार्थना कऽ सकलहुँ हेँ, हे प्रभु, ई सब परेशान छथि, ई सब तकलीफमे छथि, प्रभु ई सब पीड़ामे छथि, प्रभु हिनका दिस ताकियौक। संत पौलुस एहि बातक बड्ड बुद्धिमत्तापूर्ण उपयोग कऽ रहल छथिन। आ जँ कोनो विधवाक संतान आ नाति पोता हुएक तऽ ओ पहिने अपने घरानाक साथ भक्तिक बर्ताव करनाइ आर अपन माता पिता आदिके हुनक हक देनाइ स्त्री सीखैक, किएक तऽ ई परमेश्वरक पसन्द छनि। पहिल तिमुथियुसक पोथी 5 अध्याय के 4 पद एहि बातक कहैत अछि कि मान लियौ जँ केओ विधवा छथि, हुनका धियापुता छनि, तऽ हुनक ई काज छैक कि हुनक धियापुता हुनक भरण पोषण करैत। जँ हुनक धियापुता कमा रहल छथि, हुनक धियापुताके प्रभुक वचनसँ कायल करबाके प्रयास करबाक अछि, जँ अहाँ कलीसियाके अगुआ थिकहुँ हेँ। जँ ओ सब नहि मानैत छथि आर परमेश्वरक वचनक आदर करऽवला नहि छथि, तहन हुनका छोड़ि दियौ, किएक तऽ तहन अहाँ सब मदद करियौ, किएक तऽ ओ हट्ठी भऽ गेल छथि। नाति पोता जँ विधवाक छनि, एक बेर आर सुनियौ, तऽ बड्ड नीक रीतिसँ व्यवहार करबाक अछि। प्रश्न अछि जे विधवाक बच्चा सभक मदद करबाक आवश्यकता छैक। मानि लियौ जँ विधवाक बच्चा छोट छै आ बहुत छोट धियापुता छनि, तऽ हुनका सभक मदद सेहो करबाक अछि। मानि लियौ जँ ओसभ पढ़ै लिखैत छथि तऽ हुनका पढ़ऽ लिखऽमे, जँ ओ सब काज खोजैत छथि, हुनका सभक काज खोजऽमे मदद करबाक अछि। धियापुताके अपन मायके मदद करबाक छनि, जँ ओ विधवाके छथि आर ओ कमा रहल छथि। एखनो धरि ई ईश्वरक नियम अछि आ इएह ईश्वरीय नियम एहि संसारमे चलतैक तऽ कतेक नीक भऽ जेतैक, संसार सुखद भऽ जेतैक। ओ अपन बातक बड़ नीक कथाक एहि रीतिसँ अभिव्यक्त करैत छथिन। एहिठाम संत पौलुस ओहि विधाक बड़ स्पष्टताक साथ बाजि रहल छथि। एहिठाम संत पौलुस बता रहल छथि जे हम एहि रीतिसँ प्रभुक सेवा करनाइ उचित बुझैत छी। पहिल तिमुथियुसक पोथी 5 अध्याय आ तकर 5 पद एहि तरह कहैत अछि, आ जे सचमुचमे विधवा छथि आ हुनका केओ नहि छनि आ ओ परमेश्वर पर आशा राखैत छथि और राति दिन विनती आ प्रार्थनामे लौलीन रहैत छथि। आब एहिठाम जाहि विधवाके विषयमे कथा कहल गेल अछि ओ वास्तवमे विधवा अछि, अर्थात ओ वस्तुतः विधवा भऽ गेल छथि, तहन हुनका सहायता करबाक छनि, एहिके दिस इशारा भऽ रहल अछि। आ जे एहि तरहक विधवाके परमेश्वरक कलीसियाके मदद करबाक छनि, किएक तऽ ओ अपन जिनगीके काल विनती और प्रार्थनामे बिता रहल छथि। विधवाके इएह काज छनि कि ओ विधवा भऽ गेली, हुनका लग कोनो जो काज नहि छनि, ओ घरेमे रहैत छथि बैसल, तऽ हुनक इएह काज छनि कि प्रभुके वचन पढ़ैक, प्रभुके वचनमे मजबूत होइक आ प्रभुके वचनक साथ आगाँ बढ़ैक। आ परमेश्वर एहि तरहक प्रार्थनासँ बड्ड आनन्दित भऽ जाइत छथि। ओ अपन बातक बड्ड स्पष्ट कऽ कऽ बाजि रहल छथि। वास्तविकता यह अछि जे जँ ओ एहि तरहक विधवासँ अहाँके भेँट अछि तऽ ओहि तरहक विधवाक मदद करबाक आवश्यकता सेहो अछि। आ ई बात बड्ड आदरणीय भऽ जायत जँ अहाँ एहि तरहक विधवाक मदद कऽ रहलहुँ हेँ, अर्थात जँ कलीसिया, जँ प्रभुक मण्डली एहि तरहक विधवाक मदद कऽ रहल अछि। मण्डलीक काज इहो थिक कि लोक सब कमजोर छथि, लोक सब गरीब छथि, लोक सभक बीमारी भऽ गेल छनि तऽ हुनका सभक लेल प्रार्थना करनाइ, किएक तऽ एहि बातसँ आपसमे प्रभुक प्रेम बढ़ैत अछि। एहि बातसँ प्रभुक प्रसन्नता सेहो भेटैत छनि कि हुनक धियापुता आपसमे मेल मिलापमे रहैत छथि। पहिल तिमुथिसक पोथी 5 अध्याय आ तकर 6 पद क हमरा संगे देखियौक। मुदा जे भोग विलासमे पड़ि गेल छथि, जे जीते जी मरि गेलीह। एहि बातक अहाँ एहिठाम पहिल तिमुथिसक पोथी 5 अध्यायके 6 पदमे देखियौ। एहिठाम ओहि तरहके विधवाके दिस इशारा भेल अछि जे भोग विलासमे पड़ि गेल छथि। मुदा जे भोग विलासमे पड़ि गेल छथि ओ जीते जी मरि गेलीह। मानि लिअ जँ अहाँ कोनो विधवाके बाड़ीपर गेल छी आर ओतऽ अहाँ देखै छी जे ओ कतेक पार्टीमे छथि, अर्थात नीक नीक लोकक बचौने छथि आ आजुके दुनियाक जकाँ रंगरेली मना रहल छथि, तऽ एहि तरहके विधवाक नहि तऽ आदर करबाक अछि आ नहि एहि तरहके विधवाक रंगमे अहाँके रंगबाक अछि। मुदा हुनका असगरेमे बजा कऽ हुनका एहि वास्तविक ज्ञानक बता दियौ कि अहाँक अवस्था की अछि आओर अहाँके की करबाक अछि। अहाँ एहि बातक ऊपर ध्यान राखब, नहि तऽ हुनक धियापुता सेहो खराब भऽ जेतनि जँ ओ सब देखता कि हुनक माय की कऽ रहल अछि। एहिसँ परिवार खराब भऽ जाइत अछि, एहिसँ परिवारक अवस्था बिगड़ि जाइत अछि, एहिसँ परिवारक आत्मिक जिनगी भस्म भऽ जाइत अछि, एहिसँ धियापुता माय बाबूके मदद करऽवला नहि होइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ कि प्रभु अपन बातक बड स्पष्ट कऽ रहल छथि, छोट छोट बातक बता रहल छथि कि हमरा सब कोना कऽ कलीसियाके मजबूत कऽ सकै छी आ यह प्रकारक अर्थात एन केन प्रकारेण एहि तरहक विधवाके जे नीक नहि छथि मदद नहि करबाक अछि, मुदा जे वस्तुतः वास्तवमे विधवा छथि हुनका खूब नीक रीतिसँ प्रार्थना कऽ कऽ प्रभुमे मदद करबाक अछि। विधवाके मदद करनाइ उचित गप एहिठाम भऽ जाइत अछि जे वस्तुतः विधवा छथि। एहि बातक आज्ञा देबल करू जाहिसँ ओ निर्दोख रहैक। पहिल तिमुथिसक पोथी 5 अध्याय तकर 7 पद। युवा तिमुथीके संत पौलुस प्रभुमे बता रहल छथि कि एहि बातक आज्ञा देबल करू जाहिसँ ओ निर्दोख रहैक। पौलुस कहैत छथि जे एहि तरह एहि बातक बड स्पष्टताक साथ हुनका आज्ञा देबल करू जे विधवाके कोना रहबाक छनि आ समस्त बातमे जे नीक अछि, जे आदरणीय अछि, वएह काज हुनका करबाक छनि, अर्थात आदरणीय बाट की थिक। तकरा विषयमे एहि तरहक लोकक सिखेबाक अछि, हुनका देख कऽ घृणा नहि करबाक अछि। आ जँ केओ अपना आपक दिस विशेष कऽ कऽ जँ अपन परिवारक दिस चिन्ता नहि करैत तऽ ओ विश्वाससँ मुकरि गेल छथि आ अविश्वासीसँ खराब भऽ गेल छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल तिमुथियुसक पोथी 5 अध्यायके 8 पदमे देखैत छी। एहिठाम संत पौलुस बता रहल छथि कि जे केओ अपना आपके अर्थात अपना दिस विशेष कऽ कऽ अपन परिवारक दिस चिन्ता नहि राखैत छथि तऽ ओ विश्वाससँ मुकरि गेल छथि, अर्थात हुनक विश्वास कमजोर भेल जा रहल छनि। अहू तरहक लोक जँ अहाँ कलिसियामे अछि तऽ हुनका बुझाबियौक, हुनका समझाबियौक आ प्रभुके चरणमे आनि दियौक। एहि तरहक सलाह एहिठाम युवा तिमुथीके संत पौलुस दऽ रहल छथि। विधवाके अपन लोकक प्रति बड्ड चिन्ता करबाक छनि। ओ अपन बातक बड्ड निश्चय बुझैत जे हुनक की काज छनि आ प्रभु हुनक जिनगीसँ हुनका जिनगीसँ की चाहैत छथि। स्पष्टताक साथ यैह बात एहिठाम भऽ रहल अछि। एहि बातक एहिठाम बताओल सेहो गेल अछि। ओ अपन बातक नीक कऽ कऽ बोलैक की हुनका बजबाक छनि, एहि बातक ओ पहिने हृदयमे सोचनि तहन बाजनि, किएक तऽ ई प्रभुक वचन अछि। नीक कहैमे हुनका मोन लागनि, प्रभुक वचन बाँटैमे हुनक हृदय आनन्दित भऽ जानि। एहि तरहक मानसिकता एहि तरहक लोकक होयबाक चाही। ओ अपन बातक खाली मनबाबैके कोशिश नहि करथि, मुदा प्रभु की कहैत छथि ओहि बातक बड विनम्रताक साथ मनबेबाक कोशिश करथि। ई जे कलीसिया अछि तकर अधिकारी सभके इएह काज छनि। विधवाके अपन जिनगी बा सात्विक तरीकासँ जीबाक छनि। दोसर गपमे जतेक स्त्री विधवा भऽ गेल छथि हुनका अपन जिनगीके सात्विक तरीकासँ जीबाक छनि। ओहि विधवाक नाम विधवाक सूचीमे लिखल जाइक जे जिनगी आ उमेर अर्थात जिनक उमेर 60 बरखके भऽ गेल छनि आ ओहिसँ कम नहि छनि आर जे एके पतिके पत्नी रहल होइक। एहि बातक एहिठाम पहिल तिमुथियुसक पोथी 5 अध्यायके 9 पदमे देखैत छी। एहिठाम ओहि तरहके विधवाके गप भऽ रहल अछि जे स्त्री एके पतिके पत्नी रहल होइक, अर्थात ओ 4-5 टा विवाह नहि कयने होयत, 4-5 टा पतिके नहि छोड़ने होइक आ ओहिमे सँ एक गोटे केओ मरि गेल तऽ विधवा भऽ गेली, से नहि। अहाँ नहि बाजि सकलहुँ हेँ कि वस्तुतः ओ किनक विधवा भेली। एहि तरह पवित्रताके दिस देखबाक अछि। विधवाके सूचीमे ओहि तरहके स्त्रीके नाम लिखबाक अछि जिनक उमिर 60 बरिख भऽ गेल छनि, अर्थात जे स्त्री 60 बरखके भऽ गेल छथि आ जे एके पतिके पत्नी रहल छथि, ओहि तरहके स्त्रीके नाम विधवाके सूचीमे रखबाक अछि। ई प्रभुके नियम छनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ पहिल तिमुथियुसक पोथी 5 अध्याय आ तकर 9 पदमे। आगाँ एहि विषय पर हमरा लोकनि आर अपन विचारक देखैत छी आ ओहि विचारक एहि रीतिमे देखैत छी। एहिठाम एहि पदमे विधवाक उमिरक विषयमे बताओल गेल अछि जे किनका अहाँ वस्तुतः विधवा बाजि सकैत छी, कोन उमिरक स्त्री विधवा वस्तुतः भऽ गेली, अर्थात किनका अहाँ विधवा बाजि सकलहुँ हँ। किएक तऽ हमरा लोकनि आजुक जिनगीमे देखैत छी, आजुक युगमे देखैत छी कि एक एक स्त्री एहन छथि जिनका 4टा 5टा विवाह करक शौक छनि। ओ 4टा 5टा विवाह कऽ लैत छथि, एक मरि गेला तऽ दोसरसँ, आ जँ दोसर मरलो नहि छै तऽ हुनका छोड़िकऽ कोनो कारणे जँ विवाद भेलनि तऽ तेसरसँ, फिर चारिमसँ। तऽ एहि तरहक स्त्रीके विधवाक संज्ञा देबाक जरूरत नहि अछि। उमिर एहि दुआरे देवल गेल अछि कि 60 बरिक उमिर भेलाके बाद लोक एहि तरहके वृत्तिसँ स्वयंके निवृत्त कऽ लैत छथि। तैँ कहल गेल छनि कि जहन हुनक उमिर 60 बरख भऽ गेलनि तहने हुनका अहाँ विधवाक सूचीमे राखबिक। एहि तरहक पवित्रतामे हुनका रहबाक छनि, एहि तरहक पवित्रतामे हुनका अपन जिनगी बितेबाक छनि। पौलुस कहैत छथि जे एहि तरह एहि बातक बड स्पष्टताक साथ एक अगुआके अपन कलीसियाके बतेबाक अछि, एक अगुआके अपन विधवाके ख्याल रखबाक अछि, एक अगुआके कलीसियाके गरीब लोकके ध्यान रखबाक अछि। एक कलीसियामे मान लियौ जँ केओ लाचार मनुख छथि, लाँगड़ छथि, आन्हर छथि आ हुनकासँ रोजी रोजगार नहि होइत छनि, जँ ओ हुनक शरीर निकृष्ट भऽ गेल छनि तहन अहू तरहक लोकक ध्यान रखनाइ कलीसियाक काज अछि। सभ्य तरीकासँ, ई नहि कि असभ्य तरीकासँ। एहि तरह केकरो मदद नहि करबाक अछि कि अहाँ हुनका भीख दऽ रहलहुँ हेँ, मुदा एहि तरीकासँ, तरीका ओ इएह थिक आदरणीय, अर्थात आदरणीय तरीकासँ मदद करनाइ प्रभुके नीक लागतनि। पवित्र पोथी बाइबिल इफिसियो के पोथी तकर 4 अध्याय में लिखल गेल अछि कि स्वर्ग में अहाँक और हुनक एके मालिक छथि। एहिठाम भने अहाँ धनिक भऽ गेलहुँ हेँ, प्रभु के विशेष आशीषक कारणे अहाँ धनिक भऽ गेल छी, मुदा स्वर्ग में अहाँक और हुनक एके मालिक छथि। आ जँ केओ अपनाक दिस अर्थात अपने बातक दिस विशेष कऽ कऽ अपन परिवारक दिस ध्यान नहि राखैत छथि तऽ ओ विश्वाससँ कमजोर भेल जा रहल छथि। एहि बातक ऊपर सेहो ध्यान राखियौक। मानि लियौ अहाँ अपन धियापुताके ख्याल नहि राखैत छी, अहाँ अपन पत्नीक ख्याल नहि राखैत छी, अहाँक बाड़ी पर भोजन वस्तु अछि कि नहि एहि बातक विषयमे कहियो पुछारी नहि करैत छी, एकर मतलब इएह भेलैक कि अहाँ कतहु ने कतहु कमजोर पड़ि रहलहुँ हेँ आर अहाँ बहुत बेर एहि तरहक गलती नहि करियौक। बहुत बेर बहुत सेवक सब एहि चिन्तामे पारिवारिक चिन्ता छोड़ि दैत छथि कि हुनका घरमे भोजन वस्तु छनि कि नहि। पत्नी एहि बातसँ तमसा कऽ हुनकासँ कोनो बातक लऽ कऽ चिड़चिड़ापन भऽ जाइत छनि, चिड़चिड़ा जाइत छथि आर हुनक स्थिति पारिवारिक बड्ड खराब भऽ जाइत छनि। एहिठाम संत पौलुस स्पष्ट कऽ रहल छथि कि अहाँ अपन बातक बुझि कऽ, अहाँ अपन बातक समझि कऽ कोना कऽ तऽ प्रभुक वचनक अनुसार, प्रभु यीशु मसीहके शान्तिक अनुसार, प्रभु यीशु मसीहके परम आनन्दक अनुसार, प्रभु यीशु मसीहके आज्ञाक अनुसार हुनका सिखाबियौक। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक अहाँ आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेँट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।